लोकनि आइ फेरसँ हमसभ दशहरे मिथिलाके यूट्यूब चैनलमे उपस्थित भऽ चुकल छी। एखन स्थानीय तहके चुनावी माहौल चलि रहल अछि जे आगामी बैसाख 30 गते स्थानीय तहके चुनाव देश भरि सञ्चालन होबऽ लागल अछि। एखन उम्मीदवार सब जे छै काल्हि मात्रे अपन अपन मनोनयन दर्ता करेने छथि, उम्मीदवारी देने छथि। तऽ अखन जनकपुर धामके सेहो वएह माहौल रहल छै। चुनावी सरगर्मी एकदम बेसी जोर तोड़ पकड़ने छै। तऽ आइ हमसब जनकपुर धाम उप महानगरपालिकामे एहिबेर पुनःसँ उप प्रमुखके उम्मेदवारी दर्ता करेने निवर्तमान उप प्रमुख रीता कुमारी मिश्रजी सङ्गे बातचीत करऽके लेल हुनका आमन्त्रित केने छी। सबसँ पहिने स्वागत अछि रीताजी कार्यक्रम दशहरिया मिथिला द्वारा सञ्चालित कार्यक्रममे। जी नमस्कार आ धन्यवाद। जी एहि बेर अपनेके उम्मीदवारी किया फेरसँ, सबसँ पहिल क्वेश्चन अपनेके या हमरा एकदम दिससँ। बहुत नीक प्रश्न छै, किया हमरा फेरसँ उम्मीदवारी, किया अधूरा काज हम केने छलियै ओकरा पूर्णता देबऽ लेल, पूरा करऽके लेल, कियाकि हम 60% काम कयली। जे हम पहिलका बेर चुनावमे जे हम उम्मीदवारी देने रहियै ओहिमे हम जे जनताके वाचा केने रहियै 100% काम करब, जे हमर घोषणा पत्रमे रहै ओहि अनुकूल हम 60% काम कयलियै, 40% नहि कऽ सकलियै। तऽ कारणो भऽ गेल, एकटा कारण भऽ गेल 60% काम कयली आ 40% नहि करैके कि 4.5 वर्ष हमरा सबके मौके भेटल, आ जबकि चुनाव घोषणा भऽ जेतै कियाकि 6 महीना पहिने से काम रुकि गेल, अहाँके कर्मचारी सब काम शुरुआत नहि केलक तऽ 6 महीना पहिने इहो भऽ गेल आ 2 वर्ष कोरोनो खा गेल। ताहिके वजहसँ हमरा सबके जे गतिसँ काम करऽके चाही, जे 5 वर्षके हम काम करब जे बाचा लऽ के एली ओहिमे समयो नहि हमरा भेटल। आ दोसर बात कि हम नयो रही, हमरा लगभग साल भरि सीखोमे लागि गेल कि कहाँसँ हम बजट लायब, केना संचालन होइ छै, एकरो हमरा ई पता नहि रहै। तऽ 1 साल तऽ हम बुझू सीखीमे गमा देली। लेकिन आब हमरा अगर हमरा अखन जे 1 वर्ष आरो मौका भेटल रहित या 6 महीना भेटल रहित तऽ हमरा होइए 40% हम काम पूरा कऽ सकै छी। ताहिके लेल हम जे जनताके जे वाचा केने छी, जे हम वादा केने छी ओ हम पूरा करब, ताहिके लेल हम उम्मीदवारी देली। एहि बेरके चुनावी घोषणा पत्रमे की सब अपनेके पार्टी समेटने अइ, खास कऽ कऽ जनकपुर धाम उप महानगरपालिकाके लेल जे कोनो योजना सब हेतै, विभिन्न उम्मीदवार सबके अपनो सोच रहै छै आ पार्टी सेहो रहै छै किछु घोषणा पत्रमे उल्लेख केने, की सब समेटने छियै एहि बेर खास कऽ? देखियौ, पार्टीके घोषणा पत्र हमरा सबके आइ काल्हिमे आयत जी, लेकिन एकटा उपमेयरके नातासँ जे अहाँ 4 बरस लगभग तऽ चलेली है, तऽ ओहि अनुसार अहाँके विजनमे की रहै, केना जनकपुर धामके अहाँ बनाबऽके चाहना अहाँके रहै, एगो चिन्तन रहै, तऽ ओहिके लेल हमसब 20 बरसमे जनकपुर धाम केहन बनतै ओकर एकटा कार्य योजना हमसब एकटा कार्यतालिका तैयारी केने छी, DPR हमरा सबके भऽ गेल छै। ओहि अनुकूल हमरा सबके पूरे जनकपुर अहाँके सबसे सुन्दर स्वच्छ जनकपुर बनाबैके प्लान छै ओ 20 बरस। लेकिन अखनके जे जनकपुर धाम जे हमसब ई 5 बरसके अवधिमे तऽ जनकपुर धामके फेर तऽ नीक बनाबऽ पड़तै, ओहिमे पहिल ग्राह्यता देने छी सर सफाइ, जनकपुर धामके स्वच्छ सुन्दर पर्यटक ग्रीन जनकपुर बनाबैके हमरा सबके प्लान अइ, एहि बेरके प्लान अइ। ई पहिनहो प्लान छलै, ई जे कहबै कि पहिलका अहाँके मे नहि छलै से ओ पहिनहो छलै, लेकिन सर सफाइ पे मेयर साहब ध्यान नहि देलखिन, ई गलती मेयर साहबके रहै। लेकिन एहि बेर हम पूरे आँट केने छी कि एहि बेर तऽ सर सफाइ कऽ पहिले एजेंडा हमर रहत सर सफाइ, आ दोसर हमर एजेंडा हमरा रखने छी जे हमर अधूरा काज अइ ओ महिलाके स्वरोजगार हम ओ नहि दऽ सकलियै जे हम वाचा कऽ के आयल रही, हम हरेक महिलाके काम देब से वाचा केने छी, लेकिन ओकर अगाड़ी बढ़ेली। हमरा होइए कि अगर हम ई चुनाव एहि साल जे घोषणा नहि भेल रहितियै तऽ हम नहि बेसी तऽ हम 400-500 महिलाके हम काम रोजगार दऽ सकै छलियै। ओहन हम DPR कऽ कऽ राष्ट्रीय योजना आयोगसँ हम बजट लायल छी, ओ संचालन हम कऽ नहि सकलियै। ओहो कारण फेर मेयरे साहब, कैलाकि मेयर साहब जखने बुझलखिन महिलाके बजट छै आ ई वार्ड वार्डमे जेतै स्वरोजगार भेटतै तऽ एकर तऽ मने सहरनीय काज नीक काज भेल कहि के उपमेयर एतै, ओहि कारण से ओ की कलखिन ओते वास्ता नहि केलखिन। आ हुनकर ओहो हुनकर हुनकर अपन छवि रही जे नगर सभा करे के ओ ठाँवमे नहि रहथिन, हुनका नगर सभा कऽ लेब से हुनका चैलेंज रही। तऽ हम इहो बात कहलियै अहाँ बुते नगर सभा नहि हैत तऽ अहाँ काठमाण्डू चलि जाउ, हमरा जिम्मामे दऽ दिअ, हम नगर सभा कऽ लेब, हमरा तऽ क्षमता अइ, हम कऽ के देखा देब। तऽ लेकिन ओ हमरा अधिकारो नहि देलक। ओहि कारणसँ एकटा प्राविधिक त्रुटि रही भेल जे राष्ट्रीय योजना आयोगके जे मापदण्डमे रहै कि ओकरा अहाँके नगर सभामे लऽ जाकऽ तहन अहाँ कार्य योजना करब, लेकिन प्राविधिक कंप्यूटर टाइपिंगमे गलती भऽ गेलै, ओहि कारणसँ ओ योजना हम संचालन नहि कऽ सकलियै, ताहिके लऽ कऽ हम काम नहि दऽ सकलियै। ओ काम हमरा बाकी अइ। आब कहाँसँ बजट अतै ई हमरा ज्ञान भऽ गेल, पहिने नहि छलए। पहिने खाली जनकपुर उप महानगरपालिकाके बजटमे सीमित छलियै, तऽ एहिठाम जे जनकपुर उप महानगरपालिका बजट कम छै तऽ हम नहि बुझली। लेकिन बादमे जब हम बुझली कि नहि, बजट देशमे कतहु कमी नहि, अहाँ लाइव केना ओकर प्रक्रिया अहाँके नहि अबै छलए। अगर अहाँके प्रक्रिया मालूम भऽ गेल तऽ अहाँ बजट अहाँ ला सकै छी। तऽ ओहि कारणसँ हम आब बुझि गेली कि कोन महीनामे बजट अहाँके अबै छै। जेना अहाँ पूसके भीतरमे अहाँके बजट मांग करऽ पड़त संघ सरकारसँ। अहाँ जे कहब हम माघ फागुनमे बजट मांग करब तऽ अहाँके नहि हैत। जी, अपने सबसँ पहिने जे जहने सर सफाइके अपन बात केलियै जे चुनावी घोषणा पत्रमे या अहाँके जे यदि यदि अहाँ विजयी भऽ जाइ छी तऽ सबसँ पहिले अहाँ सर सफाइ जनकपुर धाम उप महानगरपालिका भीतर सर सफाइके योजना रखने छियै। सम्पूर्ण दोष अपने नगर प्रमुखपर थोपारि देलियै, तहन अपनेके कर्तव्य ई नहि बनै छल जे अपने सेहो ओहिके लेल आवाज उठेबतियै? भऽ सकै छलै हुनका अपने सब दिससँ दबाव सिर्जना होइतै तऽ अवश्य ओ सब ओ खास कऽ ध्यान दितथिन। की लगैए अपनेके, अहाँ दबाव बनाबऽ नहि सकलियै या अपन काजसँ अपन पाछू हटि रहल छियै? किया खाली नगर प्रमुखपर मात्रे दोष थोपारि रहल छी बातके? देखियौ, एकदम अहाँके बात भी सत्य छै, कैलाकि अहाँ ओ जहने हम उपमेयर छी तऽ हमरो एगो दायित्व छलए। एकदम अहाँके क्वेश्चन सही, लेकिन हम आंतरिक दबाव बहुत देने छी हुनका हरेक क्षणमे। जहिया जहिया फोहर रुकल अइ, फोहर नहि व्यवस्थित भेल छै, तहिया तहिया हम कहने छी कि मेयर साहब, अहाँ बुते नहि भऽ रहल अइ तऽ अहाँ जिम्मेवारी दियौ, समिति बनाके जिम्मा दियौ। लेकिन ओ हुनका की सफाइमे रहै, ओ कहियो समिति समिति बनाके जिम्मेवारी देबऽ नहि चाहलखिन। वड़ा अध्यक्ष तऽ कहलकै कि नहि होइए, अहाँ हमरा नहि देबऽ चाहै छी समिति बनाकऽ, अहाँ संयोजक बनाकऽ एकटा तऽ अहाँ एकटा वड़ा अध्यक्षके जिम्मेवारी, लेकिन ओ नहि देबऽ चाहलखिन। ओ हुनकर आंतरिक की रहै, बार बार प्रश्न उठलै, लेकिन ओ कोनो कार्यपालिकाके बैठकमे ओ नहि लऽ जात लगलखिन, प्रस्तावे नहि लऽ जाथिन। जबकि हमसब सब आदमी कही कि ना, अहाँके प्रस्ताव लऽ जाय पड़त, तऽ नहि, व्यवस्था भऽ गेल छै, फल्लाँ ठाम भऽ गेल छै, आब एकदम सुन्दर भऽ जेतै, आब सफा भऽ जेतै, अहाँ सबके टेंशने नहि छी। हम कर्मचारी सफाइ शाखामे जाकऽ अहाँके हुनका सबसँ इंटरव्यू लऽ सकै छी, ओ कर्मचारी सब अहाँके कहत। हम बार बार कहने छी कि हमरा अहाँ जिम्मेवारीमे दिअ, हम कऽ सकै, हम क्षमतामे, हम क्षमतावान छी, हम कऽ सकै छी। किएकि इहो कहलियै, अहाँ नहि होइए तऽ अहाँ नगर नगरपालिकाके टोटल एहिठाम नागरिक समाज, एहिठाम अहाँके संघ संस्था, बुद्धिजीवी, हरेक पार्टीके प्रतिनिधि अहाँ राखके एगो अगर अहाँ एगो बैठक करै छी, सामूहिक बैठक करै छियै, तऽ अहाँके सर सफाइके अहाँके हमरा सबके जगहके कोनो कमी नहि। लोक कहै छै ने जगहके कमी छै, जगहके कमी नहि छै, जगह बहुत पर्याप्त छै। ओकर सिस्टम केना विजनके साथ अहाँके काम करऽ पड़त, लेकिन ई विजनके साथ काम करऽ लायक तैयारिए नहि भेलखिन। हुनकर उद्देश्य रहै कि सर सफाइ एगो एजेंडा रूपमे रखने रहत ओ कि काल्हि हम जायब चुनावमे तऽ हमरा कोनो एजेंडे नहि रहत। अब ओ ओहि सोचके कि सर सफाइ पर कहियो ध्यान नहि देलखिन। आ हमसब बादमे पहिने एक पार्टीके रही, बेसी विरोधो नहि कऽ सकै छलियै, पार्टीके भी दबाव रहै, पार्टियोके दबाव रहै कि अहाँ सब लड़ू, आंतरिक लड़ू। ओहि चलते हमसब आंतरिक लड़ली। लेकिन जहियासँ पार्टी दू भेल छै, हम बार बार हम हरेक मीडियामे कहने छी, कहूँ जे कहबी कि सर सफाइके लेल हम बात नहि उठे, हरेक मीडियामे बात रखने छी। मेयर चलऽ नहि दऽ रहल अइ, ओ ने कार्यपालिका बैठ कऽ सकलै, ने समिति बना सकलै, ओ असफल भेलखिन। एहि एहि सर सफाइमे तऽ असफल मेयरमे ओ गिनती भेल छथिन, हम कहऽ चाहै छी। जेना अपने बात केलियै जे 60% अपने काज पूरा केने छी से अपनेके दाबी अछि जे ई 4.5 वर्षके अवधिमे ई जनकपुर धाम उप महानगरपालिकाके लेल जते जे हमसब घोषणा पत्रमे उल्लेख केने रही ओहिमे सँ हमसब 60% काज केने छी। की काज सब केने छियै से हमर सबके दर्शक लोकनि सेहो जानऽ चाहै छथिन। अखन चुनावके समय छै, हुनको सबके इच्छा हेतै जे निवर्तमान उपमेयर जे एहिसँ पहिने जे अपना पदपर रहथिन तऽ की सब खास कऽ जनकपुर धामके लेल केलखिन ओ अपन 60%मे? देखियौ, सबसँ पहिने हम जे शपथ ग्रहण लेने रही तऽ हम कहने रही तऽ इएह जनकपुर लिखाइके तऽ हम जनकपुर धाम घोषणा करब कहने रही, तऽ पहिल बैठकसँ जनकपुर धाम घोषणा भेल। ओकरा बादसँ सुन्दर जनकपुर बनायब ई रहै। ए डी पी के योजना फेलुअर भऽ गेल रहै, ओकरामे हमसब लगलहुँ। तऽ जनकपुरके पहिले जनकपुर महिलेमे आकाश पातालके अन्तर छै। अब ओतेक एके बेर सुन्दर नहि भेलैए, लेकिन पहिलेसँ सुन्दर जरूर भेल छै, तऽ हमसब सुन्दरके पक्षमे चलि गेली। अखन देखू, हरेक फुटपाथ पर अहाँ गाछ रोपल छै। अखन ओ ओकर पात बेसी फराकिलो नहि भेलाके कारण नहि देखाइए, लेकिन ई गाछ 2 बरसके बाद अहाँ देखबै तऽ ग्रीन जनकपुर लगभग भऽ गेल छै। अहाँके नहि बुझा रहलै एखन, लेकिन 2 बरसके बाद अहाँ देखबै तऽ ई गाछ सब ग्रीन जनकपुर भऽ जेतै, तऽ ओहिपर लागल छी। आ तेसर नम्बर अहाँके कहै छी, जेना जनकपुर पर्यटन क्षेत्र केना घोषणा हेतै, तऽ ताहि लए एकरा केसरिया कलर देल गेलैए। ई जनकपुरके केसरिया पर्यटन केना हमर एहिठाम व्यापारी सबके कार्ययोजना बढ़तै। फुटपाथ क्लियर करऽके बात सब अखन छै, ई सब काम बाकी हमरा सबके, ओहूमे हमसब लगलियै। लेकिन कोरोनाके कारण से जे गरीब सब जे जनता रहै ओ ठेला गाड़ी बेसी यूज करऽ लगलै, बड़का बड़का दोकान टूटऽ लगलै, तऽ ओ की भेलै कि ठेला गाड़ीमे प्रयोग करऽ लगलै। ओहि चलते की भेलै कि फुटपाथ क्लियर हमसब नहि कऽ सकली। आ फेर हमसब शुरू करऽवला गेल छी ताले चुनावे शुरू भऽ गेल। आब हमरा सबके एकदम कार्ययोजना बनि गेलै। ई काज सब केलियै। जेना अहाँके शिक्षामे देखबै अहाँ तऽ हमसब जे एली तऽ एगो इसकुलमे 200 250 विद्यार्थी रहै, लेकिन अखन जे अहाँ देखबै तऽ ओहिठाम अहाँ 500 1000 मने 2 गुना 3 गुना विद्यार्थीके अहाँके भेलै। पूर्वाधार तऽ रहबे नहि करी, जहाँ रहऽके घर नहि रहत अहाँ काम की करब। तऽ हमसब अखन जे देखबै तऽ अहाँ लगभग 15टा वाड़ा कार्यालय हमसब अपन बनेली हँ जे अपन बजटसँ। तहिना अहाँके स्वास्थ्य चौकी बनेली हँ, स्वास्थ्यमे भी हमसब काम कैली हँ। तहिना हमरा सबके महिला सबके लेल जे महिला सबके हिंसामे पड़ल महिलाके लेल कहाँ कहाँ तऽ एकर हमसब तालीम गोष्ठी ई सब कैली हँ। कृषिके लेल कृषकके की की चाही ओहिके लेल हमसब अहाँके समिति बनाकऽ खाद्य संस्थानके हमसब हुनका सबके डीलर देलियै यऽ, जे 7टा 8टा जे छलै डीलर ओकरा सीमित कऽ कऽ एकटामे लेलियै हरेक वार्डामे। ई काज सब हमसब कैलियै। आ काज अखनो बहुत बाकी छै। काज अखन जे कहबै कि हम पहिने कहली 60 भेलैए, 40 बाकी छै। जी, ई 60 मे अपने के संविधान सेहो अधिकार देने छै ई न्यायिक समिति के लऽ कऽ, खास कऽ आर चीज में जे रहे उप नगर प्रमुख के नहि जिम्मेवारी, लेकिन ई खास कऽ महिला हिंसा में पड़ल या छोट छिन जे मुद्दा सब होइ छै ओ देखऽ के लेल न्यायिक समिति के जिम्मेवारी पूर्ण रूपसँ नगर उप प्रमुख के देल गेल छै। एकदम। जी, तऽ एहिमे अपने कतेक सफल भेलियै जे अपन जनकपुर धामके जे हिंसा हेतै एहिठाम, जे केओ पुरुष हिंसामे हुए या महिला हिंसामे हुए, ओ हुनका सबके समस्या जे ओ सब लऽ कऽ जाइ छलखिन हँ तऽ कतेक समाधान केलियै आ एहि बीचमे कतेक बेसी एक्टिव छलियै एहि काज सबमे ई? एकदम न्यायिक धन्यवाद, समितिके लऽ बहुत कऽ। नीक क्वेश्चन अहाँके लिए। न्यायिक समिति हमरा मेयर साहब बना के देने रहत अहाँके नगर सभासँ, तऽ हमर न्यायिक समिति लगभग अहाँ कहबै हम 1500-1600 मुद्दा फैसला केले छी न्यायिक समिति मुद्दा शाखा लगा कऽ। 1500-1600 मुद्दामे 3 से लऽ कऽ 4टा मुद्दा हमरा पूर्णावेदनमे हम फेलुअर भेली, हमरा हरायल गेल। नहि तऽ हमर 1500 मुद्दामे सब मुद्दाके अहाँके पूर्णावेदन सदर केलकै जे गेलथि हँ। विपक्षी एगो पक्ष तऽ पूर्णावेदन जाइ छै, गेलथि तऽ हमरा पूर्णावेदनमे सदर भेल। हमरा अहाँके जे अहाँके निर्वाचन कार्यालय से जे ओ सब आयल रहथिन श्रीमान सब, तऽ ओ सब जे देखलखिन हमर फैसला तऽ हमरा धन्यवाद पत्र दऽ कऽ गेल छथिन कि अहाँ बहुत नीक जनकपुर धाम उप महानगरपालिका न्यायिक समितिके काम कयने छी कहि कऽ हमरा मने हमरा सम्मान केलखिन ओ सब कि अहाँ बहुत नीक काम कयने छी। हम अखन तक बहुत ठाम घुमलियै, लेकिन एतेक सिस्टमसँ अहाँ काम करयवला नगरपालिका बहुत कम भेटल, ओहिमे अहाँके नीकमे अहाँ छी कहि कऽ हमरा धन्यवाद देलखिन। ताहि लऽ कऽ हम न्यायिक समितिके काम कयने छी। लेकिन ई 6 महीनासँ, 6 महीनासँ न्यायिक समिति बुझू कि कर्मचारी विहीन भेलाके कारण जनशक्ति बार बार कहली मेयर साहबके कि अहाँके एगो कर्मचारी देबऽ पड़ल। मेयर साहब वास्ता नहि केलखिन। हँ, आइ आरो ठाम ओ देलखिन, नयो कर्मचारीके तो भरना केलखिन, लेकिन हमरा न्यायिक समिति ला हम कतनो केलाके बाद नहि देलखिन कर्मचारी। हुनकर जवाब की रहै छलनि जब अपने कर्मचारीके लेल मांग करै छलियै तऽ? अहाँ आइ पठा देब, काल्हि पठा देब। ओहिठाम फोन कयली प्रशासनके, प्रशासनो कहलक हँ मैडम, आइ चलि आयत। कर्मचारीके तऽ कमी एखनो एहिठाम छै, कर्मचारी एहिठाम नहि छै पूरा। अहाँके दरबन्दी अनुसार एहिठाम 26टा लेखापाल जहाँ मांग छै, 25टा, तहाँ एखन एकोटा नहि छै। जहाँ अमीन छै 25टा, तहाँ 3टा 4टा छै। तऽ जनशक्ति तऽ एहिठाम छैहे नहि जनकपुर उप महानगरपालिका। नहि बेसी तऽ 250 कर्मचारी जनकपुर उप महानगरपालिकाके लेल चाही, जनकपुर धाम उप महानगर, लेकिन एहिठाम कर्मचारी नहि छै, तऽ कमी तऽ छै। लेकिन एहि कमीमे सबसँ जरूरी की छै तऽ ओहोमे करऽ पड़लै टाइम मिला कऽ। बरू आधा आधा 5 घंटामे 4 घंटा एम्हर आधा आधा 4 5 4 कऽ के बाँटिके भी काम कऽ सकै छलियै तऽ काम होइतै, लेकिन ओना नहि केलखिन। ताहिके लेल कनिका न्यायिक समिति लास्टमे हमरा आबि कऽ कनि फैसला लिखैमे कनि लेट भऽ गेल छी, नहि तऽ अहाँके न्यायिक समिति बढ़िएँसँ चललैए। कनि फैसलामे कनि लेट भेलाके कारणसँ किछु व्यक्ति हमरा पर पिताइलो गेल छथिन कि उपमेयर साहेब हमरा सबके फैसला कऽ देलखिन, लेकिन हमरा कनि लेट लगा देलखिन। ओहिमे हुनका पितायल छथि, लेकिन हम हुनका सबके चित्त बुझा देली कि हमरा कारण नहि भेलै ई, ई कर्मचारीके कारण भेल छै, इएह कमी भेल छै, नहि तऽ न्यायिक समिति एहिठाम बढ़िआँ चलल छै आ दुनू पक्ष खुशी भऽ कऽ गेल छै। जी, जेना अपने नगर उप प्रमुख बनल छी, जहियासँ बनलियै, पद पर गेलियै, तहियासँ अपने कतेक बेसी अपन नगर क्षेत्रमे घुमि कऽ या जनता सब सङ्गे अटैचमेंट बढ़ा कऽ कतेक बेसी हुनका सब सङ्गे अपने बातचीत केने छियै स्वयं घर जा जा कऽ? किएक तऽ अखन छै उम्मीदवारके हिसाबसँ अखन अपने घर घर जाइत हेबै, लेकिन ई 4.5 वर्षके अवधिमे अपने कए बेर हुनका सबके दुःख पीड़ा बुझऽ गेलियै? किएक तऽ बहुत दलित बस्तीमे हमहूँ सब घुमि कऽ एलहुँ, हुनका सबके एते तक नहि बुझल छै जे हमर नगरके प्रमुख या उपप्रमुखके नाम की छै, ओ कतऽसँ छथिन या हुनकर की काज होइ छै, ओ सब किछु नहि बुझै छथिन। आ अपने सब दावा कऽ रहल छी जे जनकपुर मे हम सब ई केलियै ओ केलियै। की जनकपुर धाम उप महानगरपालिकामे कपिलेश्वर नहि पड़ल पड़ै छै? कि पिरारी नहि पड़ै छै? पड़ै छै। किएक तऽ जनकपुर धाम अपनेके सबतरसँ वोट अबैत हैत, अपने सबतरसँ जीतल छी, सबतरके मतदाता अपनेके जीतेने छथि। हुनकर सबमे ई असन्तुष्टि देखल गेल छै, एहिके सम्बन्धमे अपने की कहऽ चाहै छियै? देखियौ, ई एकदम अहाँके प्रश्न बहुत बढ़िआँ अइ। हरेक वार्डसँ दलित महिला जीत के आयल छथिन लेकिन ओ सब कहियो हमरा लग ई बात कहऽ नहि अयलथि। अहाँ जे कहै छी अहाँ वार्ड वार्डमे गाँव घर घरमे किया नहि घुमली, उप मेयरके माने एते झंझटवला काम दऽ देने छै, दिन राति ओ न्यायिक समितिमे लड़ाइ झगड़ामे अहाँ लागल छी। अहाँके अनुगमनमे अहाँके पठा देने, अहाँ बिना अनुगमन अहाँके सब दिन अहाँके अनुगमन करैके, तऽ जनता लग पुगल छी, लेकिन ई जे कहू कि घर घर नहि पुगल छी। वार्डमे तऽ एको गो वार्ड नहि छूटल। जहने 25टा वार्डमे अनुगमन करै छी तऽ वार्ड वार्डमे तऽ हम घूमल छी, जहाँ हरेक ठाममे गेल छी। 3 बेर अनुगमन होइ छै तऽ 3 बेर जाइ छी तऽ गेल छी, लेकिन घर दैलो हम नहि कऽ सकली। एगो होइ छै टोल बस्तीमे जाकऽ अहाँके सार्वजनिक सुनवाइ करना, ई हम नहि कऽ सकली, ओ हमरा समये नहि बचल। पहिने कहली साल भर हमरा सिखीमे लागि गेल, 6 महीना हम सीखऽ लगली की छै, ओकरा बादसँ हम काम कार्यक्रम करऽ लगली। फुर्सत एतेक ई नेपाल संविधान जे अखनके जे नया संविधान बनल छै ओहिमे अहाँके की कहने छै, खाली कानून बनाउ तखन काज करू। ई कानूने बनाबैमे एते ओझरा गेली हमसब कि हमसब जनताके नजदीक नहि पुग सकली, लेकिन हमसब अखन काम कानून बना लेने छी। आब काम करैमे जे अयता ओकरा बहुत सहज हेतै, हुनका खाली कामे करैके छै, कानून बनाबैके तऽ नहि छै। हँ, 2-4 गो कानून आरो बाकी छै, ओ बनाबऽ पड़तै, लेकिन लगभग काज हमसब कऽ देने छियै। जेना अहाँके स्वच्छ भऽ कऽ बैस कऽ खाली सुन्दर दिमाग लगा कऽ काम आब करऽमे हमसब सिस्टम बना देने छियै, घर तैयारी कऽ देने छियै आब ताहि लऽ कऽ। आ ओहिमे हमरा सबमे चैलेंजे रहै, एना कहबी तऽ पुरान नगरपालिका, लेकिन पुरान संविधान तऽ नहि रहै, संविधान तऽ नया रहै। नया पूरा हरेक ऑफिस सब टूटि टूटि के अबै, ताहि लऽ कऽ महिलाके कार्यक्रम कहू आ महिलाके कर्मचारी नहि, लैंगिक हिंसाके लेल कर्मचारिए नहि, अपाङ्गताके लेल कार्ड नहि रहै। लेकिन हमसब जब अयलियै तऽ फेर अपाङ्गताके कार्डो बँटलियै, बाल बालिकाके जे पाइ होइ छै सेहो हमसब खातामे पहुँचेलियै। ई सब काम केलियै। जे पहिने जे सामाजिक सुरक्षा भत्ता छलैया से सचिव बँटै छलै, लेकिन हमसब आब नहि केलियै। आब हमरा सबके हरेकके खातामे जाइ छै आ पैसा हमसब हाथसँ नहि बँटै छी। तऽ ई सबमे हमसब अगाड़ी बढ़ेलियै, एगो ई काम सब हमसब केलियै। जी, एहिसँ पहिने अपने नगर उप प्रमुख छलियै, अपनेके दावेदारी बहुते गोटेके की छलै, अपेक्षा या सोच एकटा छलै जे जे नगर उप प्रमुख पहिने भऽ चुकल छथिन हुनका दोसरके मौका देबऽ चाही, हुनका स्वयं उप प्रमुखमे आबऽ चाही। किएक फेरसँ अपने दोहरेलियै वएह पदपर? एकदम बहुत सुन्दर प्रश्न अइ अहाँके, ताहि लऽ कऽ धन्यवाद। किएकि हम तऽ उप प्रमुखके काम तऽ कइए नहि सकलियै पूरा, बाँकी छै काम, हमरा अधूरा काम कयने छी। आ एके बेर मेयर पद पर चलि जायब, ई सफल नहि हैत। शुरूमे छोट छोट सीढ़ीसँ जाउ तऽ ऊपर सीढ़ीमे जाउ। उप मेयरके दायित्व निर्वाह हम पूरा नहि केलियै, ताहि लए हम केना करू पूरा हम सीख लेने छी। नया जे एतऽ ओकरा फेर सीखऽ पड़तै, ओ फेर हमरे जकाँ 60% काम कऽ के जा सकथिन, ओ 100% नहि कऽ सकता, हम गारंटी लै छी। लेकिन हम अगर उपमेयर होइ छियै तऽ हम 100 से फाजिल काम कऽ सकै छी, कैला कि 40% तऽ पहिलका रहत आ फेर अहू बेरके 60 100 पर तऽ 140% हम काम कऽ सकै छी, कैला कि हम सक्षम भऽ गेल छी, हम बुझि गेल छी। आ दोसरके फेर बुझऽमे समय लगतै। केओ जे कहत हम बहुत सफल छी, हम अहाँके कऽ लेब, ओ नहि कहलक। ओ हमहूँ नहि जनैत रही। हमहूँ जब मंच पर भाषण केलियै तऽ हम कहली कि जादूके छड़ी जकाँ कुर्सी पर बैठबै आ तुरंत सब काज कऽ देबै, लेकिन जब कुर्सी पर बैठली तब मालूम भेल कि एहिठाम करऽके लेल कते कठिनाइ छै, ई संविधानमे की की कहने छै, कते दायित्व छै, कते तक अहाँ कऽ सकै छी, ई सब होइ छै। आ एगो इहो होइ छै, हम अगर हमर ई मेयर साहेब नीक रहितथि, विजनवला मेयर साहब रहितथि, तऽ हमरा होइए 100% तीनो बरसमे हम कऽ सकै छलियै, हमरामे क्षमता छल। आइ केसरिया कलर देखै छी जनकपुर धामके, ई हमर विजन अइ। हमर विजन रहै कि नया जनकपुर धाम घोषणा करू, नया जनकपुर धाम बनाउ, ई जनकपुरके एहि पर सीमित करू। मुदा मेयर साहब तऽ कहै छथिन जे ई हमर अपन सोच ये, ई हम अपन सोच अन्य छी। आ जनकपुर नहि, धाम हम के- हमरा लग बैठाउ मेयर साहेबके, आ मेयर साहब जे कहि देता कि हँ हमर सोच छै, तऽ हम अहाँके कहै छी तखने हम राजीनामा दऽ देब। राजीनामा कथी देब, तखने हम कोनो पद पर नहि लड़ब अगर ओ हमरा कहि देता कि नहि ओहिठाम कोनो भगवानके फोटो राखू आ क्रिया खुआउ, तब हम कहब। ई पूरा हम जयपुर घूमिके आयल रही 2 बेर 3 बेर। हम अहाँके मेयर साहबके कन्विंस कयने छियै, हमरा वरायसँ पूछू विजन ककर, हम कार्यपालिकामे लऽ गेल छी। बादमे मेयर साहब लेकिन कन्विंस केलखिन। पहिलका नगर सभामे कन्विंस लोक नहि भेल, दोबारा नगर सभा जे केली हमसब तऽ मेयर साहब कन्विंस करयमे हुनकर दायित्व रहै, ओ कन्विंस हमरा कार्यपालिकाके केलखिन। ई हम कहब, जेकर स्नेह छै तकरा देबऽ पड़तै। जी हँ। जेना अपने कहलियै जे मेयर साहब पर अपने लगातार दोष थोपि रहल छियै, कोनो चीजके निक्रियो लगाबऽमे अपनेके सेहो भूमिका हेतै। जेना 25 वार्डके वडा अध्यक्ष सब हेथिन, ओहो सबमे सँ प्रायः अपने सब सङ्गे असन्तुष्टे रहथिन। अपने किएक नहि हुनका सबके अपने पक्षमे आनि कऽ या अपन जे काज रहै ओहिके लेल, किएक तऽ बहुमत कतहु भी काज लगै छै, ओ नगर प्रमुख असगरे किछु नहि कऽ सकै छै, तऽ से तऽ सब बुझै छै। किएक तऽ जीत कऽ जहने जनप्रतिनिधि बनि कऽ गेल छी, जनता जितेने छथि, तऽ एकटा नियम होइ छै, ओहि दायरामे तऽ नगर प्रमुख सेहो ओहिसँ ऊपर आगू नहि बढ़ि सकै छथिन। तऽ ओहि समयमे असन्तुष्ट रहथिन बहुत वडा अध्यक्ष सब सेहो असन्तुष्ट रहथिन, नगर सभा विवादित सेहो भेल रहै। तऽ ओहि बेरमे अपने किएक नहि भूमिका निर्वाह केलियै, नगर विवादमे नहि पड़ोक या जनकपुर धाम नगर पालिका विवाद रहित रहोक, किएक नहि भूमिका निर्वाह? देखियौ, एहिमे जे कहबै कि दुनू तरफ गलती रहै। हम जे रही, हम तऽ बीच, हम तऽ बीचमे रही। हम वडाध्यक्ष सबके की कहलियै कि देखियौ, अहाँ ओहिठाम चलू, अहाँ कमसँ कम नगर सभामे भाग लिअ आ तब हरेक पन्ना पर हमसब छलफल करू। नगर सभा 15 दिन किया नहि चलतै? जब सरकार कहने छी 15 दिनमे अहाँ नगर सभा सम्पन्न कऽ सकै छी, तऽ आइ 2 दिनके कऽ कऽ केना हम पास करबै? हरेक बुन्दा पर हमसब छलफल करू। लेकिन ई सब जे 2टा 4टा वडाध्यक्ष छै, ई सब ओहि पर ध्यान नहि देथिन, सोझे कहथिन नगर सभा नहि होबऽ देबै। तऽ नगर सभा तऽ करहे पड़तै, संविधानमे जे देने छै, बिना नगर सभाके बजट अहाँ पासे नहि कऽ सकै छी। आ ओहिठाम हम बुझल वडाध्यक्ष नहि बुझैत रहथिन तऽ ओसब रुकावट करैत रहथिन। हम बुझल व्यक्ति, हम ट्रेनिंग प्राप्त व्यक्ति, जे हमहूँ जे ओहिमे कि नगर सभा नहि होबऽ दू ओहिमे करू, तऽ ओहिमे हमर दायित्व नहि होइत। ततऽ हमर जिम्मेवारी, सरकार हमरा उपमेयर बनाके, हम एक जनता उपमेयर बनाके पठेने रहै, ओ बजट हम फ्रीज करा देती, ई हमर दायित्व नहि रहै। ताहि लऽ कऽ हमरा नगर सभामे जाय पड़ल। कारण इहे छै, हुनका सबके बार बार कहने छी हम कि अहाँ नगर सभामे चलू, ओहिठाम हरेक बुन्दा पर अहाँ बात करू, ओहिठाम अहाँके हम साथ छी, हम क्रिया खेने छी ओहिठाम कि हम अहाँके साथ देब। लेकिन ओसब ओहिठाम जायमे तैयारी नहि भेलखिन, तऽ अन्तिममे हमरा नगर सभा तऽ करऽके रहै। जी। ताहि लऽ कऽ सर सफाइके बेर बेर बात उठेलियै अपने। सर सफाइके एकटा जे प्रारम्भिक विभिन्न मीडिया सबमे आयल आँकड़ा देखल जाइ छै तऽ बहुत बेसी अनियमितता भेल जानकारी सब आबि रहल छै। सर सफाइके लेल जाबे तक अपने सब अपने अपना पद पर रहियै तऽ दावा होइत आयल रहै जनप्रतिनिधि सबसँ जे नगरमे सर सफाइ एकदम बेसी छै, जखन कि बहुतो बहुतो दिन 15 दिन 20-20 दिन जानकी मन्दिर जे अपन सबके एकटा शान छै, ओहिके आगाँमे बहुतो दिन तक गन्दा सब राखल रहि गेल रहै। अखनो बहुत ठाउँ पर छै जे लगै छै जे डम्पिंगे साइट छै। अपने प्रादेशिक अस्पतालके साइडमे जे छै तहूके अपने अखनो उदाहरणके रूपमे लऽ सकै छी। ई एहिपर अपने की कहऽ चाहबै जे ई अनियमिततावला बात, फोहर मैलामे सबसँ बेसी खर्च कयल गेल छै जनकपुर धाम उप महानगरपालिकासँ, लेकिन सर सफाइके जे जहन बात करबै तऽ ओहिमे एकदम सुन्ना देखल जाइ छै, एहिपर की कहऽ चाहबै? देखियौ, जनकपुर धामके जे ई जे कहावत छै कि जनकपुर धाम माने सरे सफाइ नहि होइ छै, से नहि भेल छै। सर सफाइ तऽ जनकपुर धाममे भऽ रहल छै। ई राजधानी भऽ गेलै, आब ई एकटा राजधानीमे आबि गेल छै। एहि लऽ कऽ एहिठाम पर्यटन क्षेत्र छै, एहिठाम हमरा सबके पड़ोसी देशसँ बहुत बहुत देशसँ अबै छी, तऽ एहिठाम फोहर ज्यादा होइ छै। अहाँ एखन साफ कऽ कऽ चलि जाउ, तुरत अहाँके फोहरके ढेरी लागि जायत, ई एकदम बात छै। एहिठाम व्यवस्थित नहि छै, इहो हम कहब। जे अहाँके हॉस्पिटल सब छै, हुनकर अपन फोहर अपने व्यवस्था करैके कार्यविधिमे राखल छै, लेकिन ओसब की करै छथि, रातिमे चोरा कऽ फेक दै छथिन। तऽ कहबै कि ओहो तऽ अहाँके जिम्मामे अइ, लेकिन हम हमरा जिम्मामे ओहो हमरा अइ, लेकिन एहिठाम जनशक्ति नहि। 25टा नगर हमरा सबके अथी रखने छी जे हमरा सबके 25टा नगर प्रहरी अइ, तऽ ओहि नगर प्रहरीसँ 25टा वार्ड सम्हारैके अवस्थामे नहि छी। एहिमे 100टा जे नगर प्रहरी रहितियै तऽ अहाँके फुट 25टा नगर प्रहरीसँ नहि पुगतै। एहिठाम 100टा, कमसँ कम 100टा नगर प्रहरी चाही, कैलाकि जनकपुर धाम उप महानगरपालिकामे ई पर्यटन क्षेत्र छै, ताहिके लऽ कऽ तऽ ताहिके लेल हमरा सबके राजस्व बढ़ाबऽ पड़त, कैलाकि अहाँके तऽ सरकार तलब नगर प्रहरी लए तऽ नहि देत। तऽ ओहिके लेल तऽ पहिने अहाँ राजस्व बढ़ाउ, तखन भरना करू, कानून तऽ से कहने। तऽ राजस्व बढ़ाबैके, जहिया हमसब जनकपुरमे एली 6 करोड़ राजस्व रहै, अखन 17 करोड़मे लऽ गेल छी। राजस्व। आब राजस्व बढ़लैए हमरा सबके जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे, तऽ आब हमसब जेना अहाँके बिना पान नम्बरके दोकान चला रहल छी बहुत आदमी जी। तऽ ओहिपर भी हमसब ध्यान आकर्षण करी। आ बहुत अहाँके जेना नगर एहिठाम बिना नक्शाके घर छलैए, हमसब नक्शा बनबेलियै छूटके लिए, अहाँ अगर केसरिया कलर करब तऽ 50% छूट, या हमसब निकाललियै पुरानो घरके नक्शाके लेल छूट। तऽ ओहिसँ की भेलै कि अखन नक्शामे भी अहाँके हमरा सबके बहुत से बहुत राजस्व बढ़ल। तऽ आब हमसब कर्मचारी भरना करबै, आ जब तक अहाँके राजस्व नहि रही तऽ अहाँ कर्मचारी भरना नहि कऽ सकै छलियै, ताहिके लेल हमसब एहिमे लगलियै। आब हमरा सबके मुद्दा एगो रहि गेल कथी, सर सफाइ हमसब केना करब, स्वच्छ जनकपुर केना बनायब। तऽ एकर एकटा छै पहिने जे प्लान छलै कि 9 बीघा चाही तऽ 13 बीघा चाही, नहि चाही। आब आब नया दुनिया चलि एलै, आब अहाँके छोट छोट जेना 3टा 4टा वार्ड मिला कऽ एकटा वार्डमे अहाँ हम हम dumping site. Dumping site, dumping site तऽ आब कहै छै कही ला नहि जी। हँ, आब तऽ अहाँके और व्यवस्थापन करल। व्यवस्थापन करू आ उस फोहर से मोहर केना कमायब, तऽ ओहि पर सिस्टममे चलू। तऽ ओकर हमर सबके कार्यक्रम चल रहल छै कि आब हमसब घर घरमे जी। अहाँके एकटा निजीकरणमे लऽ जाइ, माने 4टा 5टा वार्डके लेल एकटा निजीकरण निकाली, 25टा वार्डके एना कऽ कऽ बाँटी। ओहिसँ की हेतै कि हमरा अहाँके छोट छोट प्रोजेक्ट जेना अहाँके खाद बनाइ बनि जाइ छै, अहाँके 2 रङ्गके कुहिनो फोर नहि कुहिनो फोर, ओकरा बाद से बहुत चीज तऽ एहन छै जे अहाँके बिका जायत। तऽ ओहिके लेल हमरा अहाँमे की अइ, हमसब जनचेतना नहि देने छी, हमरा सबके कचरा नहि उठबै, एकेठाम धऽ दै छियै। जब बुझबै कि हमरा घरेसँ हमरा एहिठाम मोहर भेट जायत, ई फोहर हम अलग जमा करब तऽ एहिमे हमरा साबुनके टिकिया भेट जायत, हमरा सरफ भेट जायत, तऽ हम तऽ हम अपने घरेसँ फोहर हम अलग करबै, अलग करऽ लगबै, तऽ हमरा सबके मोहर एतै। ई विजन सब हमसब लऽ के आयल छी। बहुत जल्दी 4टा 5टा ठाममे हमरा सबके छोट छोट निजीकरणमे नगरपालिका सहकार्य करतै, आ निजी व्यक्तिके जे कमो जमीनमे ओकरा होइ छै गन्ध नहि देबै लोकके होइ छै। एहिठाम सबसँ बड़का बात एहिठाम की भऽ गेल छै जे जनकपुर धाम उप महानगरपालिकामे फोहरके व्यवस्थापन नहि करैके कारण एहिठाम बड़का बड़का नेता लागल रहै, जे एक बेर जे फुलगामामे जे असफल भऽ गेली ओ अखन तक अखन जखने अहाँ ओहि रोड बाटे फोहर जायत तऽ लोकके होइ छै ए ई फोहर तऽ गन्हायत, एहिठाम आन्दोलन शुरू भऽ जाइ छै तुरंत, अहाँके रस्ता बाटे अहाँके फोहर जाय नहि देत। तऽ ई कारण मेयर साहबके कमजोरी की भऽ गेलै कि अहाँके अगर फोहर नहि जाय दैया तऽ अहाँ ओकरा लेल बैठक तऽ बैठाबऽ पड़लै ने, कोन कारणसँ अहाँ हमर फोहर रोकलियै। अहाँके जब जहाँके रोड बाटे 2 किलोमीटरमे हमसब व्यवस्थापन फोहर कऽ रहल छी तऽ अहाँके गन्ध केना 2 किलोमीटरके एम्हर दऽ दैया, तऽ किया नहि जाय दै छै, एहिपर बैठक नहि केलथि। लेकिन यहाँ एहिठाम रुकावटो भेलैए, नहि भेलै से बात, ताहि लऽ कऽ हमरा सबके सबसँ पहिने एहिठाम देखाबऽ पड़ै, एकटा नमूनाके रूपमे एकटा वार्डमे कऽ कऽ देखाबऽ पड़तै कि अहाँके फोहर कतेक निकलै आ कतेक व्यवस्था कऽ सकै छियै। ओहिसँ अहाँ रोजगारी भी बहुतके बढ़ि जेतै, जे अखन जे विदेशमे जे बच्चा सब खटि रहल अइ ओ अहाँके अपना घरेमे रोजगारी भेटतै। ओहि मॉलसँ हमसब अहाँके तरकारी खेती कऽ सकै छी। आ एकटा हमर सबसँ बड़का विजन अइ हमरा अखनके, अखनके जे हमर एगो नहि छै कृषिमे जोर देनाइ। अगर कृषि आब जे अखनके जे हम जे उपमेयरमे जीत कऽ जेबै तऽ कृषिके संयोजक तऽ हम छी जी। तऽ हमर बजट ओहिमे हमर बेसी जोर रहतै कि कृषिमे अगर हमसब जे दै छी खेत बाजर नहि होबऽके चाही। अगर खेत अहाँ खाली रखबै नहि उपजेबै कि अहाँ बटैया दिअ कि अहाँ रोपू, आ नहि तऽ अहाँके जरिमाना हैत, ओ सिस्टममे लऽ जाय पड़तै। जब तक कृषिमे हमसब अगाड़ी नहि बढ़बै हमरा सबके स्वरोजगार अगाड़ी नहि बढ़त जी। हमसब दोसर देशसँ लए कऽ चावल खाइ छी, चाउर खाइ छी, दालि खाइ छी, तरकारी खा रहल छी, तऽ किया ने हमर खेत बाजर जाय आ दोसरासँ हम खाउ। तऽ नगरपालिकोके ओकरा देबऽ पड़तै, ओकरा ऋण तऽ देबऽ पड़तै, ओकरा ओकरा खाने पानीके पानीके व्यवस्था तऽ करऽ पड़तै, बोर्डिंग तऽ करऽ, ओहिमे हम आब हम जोर देबै। बच्चा सबके युवामे जे लागू पदार्थमे जा रहल अइ ओकरा केना हम रोजगारके तरफ लऽ जेबै ओहिपर ध्यान देबै। जे वैदेशिक रोजगारमे जा रहल अइ ओहि परिवारके पैसा अहाँ जे देखबै तऽ पहिने जे कमाके लबै छलैए तऽ ओ पैसा की होइ छलै, घर बना लै छलै। लेकिन अखन हमसब जनकपुर धाम उप महानगरपालिका वैदेशिक रोजगारमे जायवला परिवारके ट्रेनिंग देलियै हमसब जनकपुर रामधाम उप महानगरपालिका कि अहाँ पैसाके केना बचत करबै। आइ देखियौ अहाँ बहुत बहुत वार्डमे अहाँके महिला सब बचत करैके सीख लेलखिन हँ। हुनका सबके हम जाकऽ ट्रेनिंग ओहिठाम देलियै कि हमर सबके खानदानमे जे बाबा दादा अइ हमरा सबके शिक्षा देने रहै मुठिया चाउर राखऽके, हमरा सबके सीधा नापिके देबे तऽ ओहिमे से एक मुट्ठी चाउर हमसब राखियै। उहे सिस्टम करू, अगर अहाँ विदेशसँ कमा कऽ लै छी तऽ ओकर अहाँ पैसा सदुपयोग केना करबै, तऽ ओकरा संरक्षण केना करबै। तऽ अहाँ 1 रुपैआके चीज 2 रुपैआमे खरीद रहल छी, ओ नहि करू। 1 रुपैआके चीज अहाँ 75 पैसामे केना खरीदबै ओहिपर सोच बनाउ, ओकरा बचतके ई ट्रेनिंग सब हमसब देलियै। ओकरा सबके समूह बना कऽ ओकर पैसाके अहाँके रोजगारमे लगाउ से 2 आय, ई काम सब हमसब केलियै। ई काम सब हमरा सबके जरूरी। एकरा आरो हमसब 25 वार्डमे फैलाबऽ चाहै छी, अखन किछे वार्डमे केलियै। एकदम एकदम। अखन अपने चुनावी माहौल छै आ चुनाव के प्रचार प्रसार के क्रम में अपने टोल टोल में घूमैत हेबै, वार्ड वार्ड में घूमैत हेबै, बातचीत जब जनता संगे बातचीत करै छियै तऽ हुनकर सबके एकटा की अपेक्षा रहै छै आब के उप प्रमुख संगे, हुनका सब संगे तऽ अपने सब छलफल करैत हेबै, की अपेक्षा देखलियै अपने? देखियौ, हमरा हम जतऽ भी गेलियै जी हमरा विरोध नहि केलथि हँ, कैलाकि हमरा हम जतेक हमरा अधिकार दियाल गेल है ओतेक काज हम केने। अब हेतै किछु तऽ होबे करै छै, सबके तऽ संतुष्टि हम नहि कऽ सकै छी, लेकिन हम हुनका वचनसँ जरूर संतुष्टि केने छी, वादा जरूर केने छी कि अहाँके एहि बेर नहि भेल तऽ हम कऽ देब जी। एहि बेर हमरा नहि छल, हम नहि कऽ सकलियै, हम आब हम कऽ सकै छी या हम ककरोसँ करवाइयो सकै छी, हमरा ई हुनका कहिके संतुष्टि केने छी। ताहि लऽ कऽ हमरा जे हम गेलहुँ हँ वार्ड वार्डमे तऽ हमरा विरोध नहि भेल। गुनासो तऽ होइ छै कि दीदी अहाँ ई काज हमरा नहि कऽ देलहुँ, तऽ सेहो भेल छै। लेकिन एहिठाम हम की देखलियै, उपराग छै विरोध नहि। हँ, एहिठाम की देखलहुँ हँ जनकपुर धाम उप महानगरपालिकामे ई 4 वर्षके अवधिमे हम की देखलहुँ हँ, एहिठाम जे एगो संविधान की कहने छै, पहिनेके संविधान छलै किटल, पहिने जे छलैए, पहिने जे नगरपालिका तऽ एते परसेंट महिलाके, एते परसेंट बाल बालिकाके, एते परसेंट दलितके बजट छुटियाबऽ पड़ै छलै। अखनके की छै संविधानमे देने कि जनता की चाहैए, जनताके अनुसार अहाँके बजट छुटियाबऽ पड़त। एहिठाम जनता कहियो शिक्षामे हमरा लगानी आइ कहिकऽ हमरा मांग करऽ नहि एलथि, स्वास्थ्यके कमजोरी कहिकऽ मांग करऽ नहि एलथि। मांग की कयलथि हँ, पूर्वाधार ला हमर मन्दिर नहि अइ, इसकुलमे बजट इसकुलमे नहि छै अहाँके चदरा, ओहिके लेल नहि अयलथि 10 आदमी, लेकिन मन्दिरमे टाइल्स नहि छै ताहिके लेल अयलथि। ताहि लऽ कऽ हमरो सबके सबके चेतना जगाबऽ पड़तै कि मन्दिरके टाइल्स से जरूरी हमरा सबके इसकुलके चदरामे अइ, ओकरा केना हम पक्का बनेबै से हमर बच्चा सब नहि पाकत, ओहिपर ध्यान देबऽ पड़लै। तऽ जनता अहाँके माँगै छी समूह बना कऽ 20 गो 25 गो हमरा ई बना दिअ, तऽ हमरा सबके बजट तऽ ओहिना छुटिया पड़त, कैलाकि ओ तऽ जनताके मांग छै, जनता की मांगैया, ताहिके लेल जनतोके मांग करऽ पड़तै। शिक्षा, स्वास्थ्य, कृषि एकर जोड़ि दिअ। हमसब ओहुना माटिओके भगवतीके पूजा कऽ सकै छी, ओहिठाम टाइल्स नहि चाही, लेकिन अगर बाल जे मंदिर जे स्कूल छै ओहिमे केना हमसब नीक शिक्षामे लगानी करी ओहिपर ध्यान देबऽ पड़तै। ताहिके लेल एहि बेर हम जहाँ भी जाइ छी अनुगमन करब, हम इएह बात रखै छी, ई जरूरी नहि छलए, ई जरूरी छलए, एहिठाम त्रुटि भेलै, डायरीमे टिपऽ पड़लै। आब जे नगर सभामे हेतै तऽ हमरा सबके ई राखऽ पड़लै, ई भेलै। तब आब अनुगमन करऽ कालमे जे हमरा जे भेटैए जे बहुत जरूरी चीज सब, ओ हम अखन डायरीमे मेंटेन केने छियै। आब अगर हम जीतब तऽ ओ काज सब करब। स्वास्थ्य आ शिक्षा पर अपने बहुत जोर देलियै, एहि बेर की सोच बनेने छियै, जँ यदि अपने अपने उप प्रमुखमे आबि जाइ छियै विजयी भऽ कऽ तऽ की सोच बनेने छियै खास कऽ स्वास्थ्यमे आ शिक्षामे? देखियौ, सबसे बड़का की छै कि एहिठाम ने चेतना नहि छै, नहि जानकारी छै बहुत आदमीके, न्यून वर्गके जे केहन पढ़ल लिखल केहन छथिन। सम्बन्धमे? जेना हमरा अहाँके जे बड़ धनिक छै, जे मध्यम वर्ग छै, तऽ ओ केहुना अपन बीमारी होइ छै तऽ इलाज करै छै, लेकिन अहाँ जे गरीब बस्तीमे जेबै तऽ हुनका सबके ब्लड प्रेशर छै थाह नहि छै, शुगर अइ थाह नहि, तऽ कमसँ कम ओहि बस्तीमे जाकऽ हुनकर कमसँ कम 6 महीना पर अगर हुनकर बॉडी चेक होइए कि की खराबी अइ, सरकार तऽ बहुत सुविधा देने अइ, अहाँके हरेक वार्डमे स्वास्थ्य चौकी खुलल अइ, औषधि वितरण भऽ रहल, लेकिन हुनका सबके मालूम नहि छै। हुनका अहाँके बी पी अइ तऽ बी पी के दवाइ खाय पड़ल, शुगर अइ तऽ शुगरके दवाइ खाय पड़ल, ओ सब जानकारी नहि छै। ताहि लऽ कऽ जेना बच्चेदानीके छै, सरकार अहाँके माफ कयने, अखनो ओसब भारतमे जाकऽ ऑपरेशन करा रहल अइ, जबकि नेपाल सरकार जे अपना सबके तऽ पूरे फ्री केने। तऽ ई बात सब हमरा सबके एहि सब हमसब टोल टोलमे हमसब ई सब कार्यक्रम करी कहि कऽ हमरा सबके एकटा बहुत बड़का प्लान अइ जे गरीबके लेल, धनिक तऽ अपन पैसा लगा कऽ अपन जी रहल अइ, लेकिन गरीब कहाँ जेतै? तऽ ओकरा हमसब जानकारी, जेना अखन हमरा सबके सिस्टर एकटा उपमेयर सिस्टर कार्यक्रम जे हम चला रहल छियै ओकरा लेल बजटो छुटेने छै। ओहिमे की छै, गर्भवती महिला भेल छै तऽ ओ सुइया नहि लेलक, खोप नहि लेलक, तऽ ओकरा फोन कऽ के जानकारी करबबै छी, अहाँ खोप लेलियै किया, अहाँके बच्चा खोप अहाँ नहि लेलियै खोप, अहाँके खोप लेबऽ पड़त। जेना बच्चे सब खोप लै छै, ओकरा सबके मालूम नहि छै कि कय गो खोप लेबऽ पड़ै छै, तऽ ओकरा फोन कऽ कऽ बजा कऽ हमसब ओकरासँ खोप दिअबै छी। तहिना आब सिस्टम होबऽ पड़लै हरेक घरमे, गरीब सबके घरमे, कि कमसँ कम अहाँ अपन स्वास्थ्य देखू, अहाँके बी पी अइ कि शुगर अइ कि अहाँके हार्टके बीमारी अइ, की बीमारी अइ, ओ इलाज हमरा सबके घर घर जाकऽ करऽ पड़तै। आ स्वच्छ केना रहब, सुन्दर केना, सफा, बीमारी कथीसँ अबैए? खाने पानीसँ अबैए। अहाँ शुद्ध पानी नहि खायब तऽ अहाँके बीमारी हैत। तऽ घर घर हमरा सबके शुद्ध खाने पानी पुगाबऽ पड़लै। घर घर हमरा सबके सर सफाइ करऽ पड़तै तहन ने फुहर नहि रहतै तहन ने अहाँ स्वच्छ रहबै। एहिपर ध्यान ध्यान ओहिके लेल शिक्षा, स्वास्थ्य आ कृषि, ई 3 गोमे पूर्वाधारमे जोर नहि देबऽके चाही। हम कहने रही बात, पूर्वाधार पीच नहि छै जरूरी। अहाँ 2 करोड़ बजटके अगर अहाँ जे हम माटो ग्रावल कऽ दै छियै, 2 करोड़ बजटके माटो ग्रावल करै छी, तऽ जनकपुर धाम उप महानगरपालिकामे एहन कतहु जगह नहि रहतै जहाँ मोटरसाइकिल हुनका घरके मे नहि पुगतै। लेकिन अहाँ 2 करोड़मे कतेक अहाँ पीच ढाइ लेबै, कतेक ढलाई कऽ लेबै? ताहि लऽ कऽ बरू टेंडर लगा कऽ 2 करोड़मे माटो कमसँ कम घर घर हमर नगरपालिकामे पानि पे नहि चलऽ पड़ै, हुनका थाल नहि लागे, कि ई हमर प्रोग्राम रहे, लेकिन ओहो हमरा नहि होबऽ देलक जी। हम असफल भेली ओहिमे, लेकिन आब हम करबै जी पूरा। हरिता जी, आज कार्यक्रम के हम सब लगभग लगभग अंत दिशा आबि चुकल छी। अखन अपने के जते गोटे दर्शक लोकनि देख रहल छथि, हुनका अंतिम में अपने की कहऽ चाहबै? आ संग संगे एकटा छोट छिन प्रश्न सेहो, अपने जोर देलियै नाला पर, पानि अखनो बहुत गोटेके घरमे पानि ढुकै छै, बहुत वार्ड सबमे अखनो घर घरमे नगरवासी पानिसँ परेशान रहै छथि पानि महिनामे। नाला व्यवस्थापनके लेल एहिबेर अपने सब अपन चुनावी घोषणा पत्रमे सङ्ग सङ्गे अहाँ सब जँ यदि जीतै छी अपने तऽ अपन योजनामे रखने छी कि नहि? जँ रखने छी तऽ केहन रखने छियै आ केना कऽ ओहिके समाधान करबै, से उपाय सहित अपने दर्शक लोकनिके, जते गोटे हमर सबके दसौरिया मिथिला देख रहल छथि, हुनका जानकारी करा दियौ। हमरा सबके तऽ एकटा खुला नाला राखैके आब हमसब सिस्टमे हटा देली। जनकपुर धाम उप महानगर नगरपालिका भीतर आब खुला नाला नहि रहतै। ई केलाके ओहिसँ मच्छरके आतङ्को नहि रहै छै, एगोटा ई छै। आ दोसर की, एहि बेर अगर हम जीतके जाइ छियै तऽ हम पूरे वाचा करै छी, हरेक घरमे मोटरसाइकिल पुगा देबै। पीच करबै ई वाचा नहि करबै हम, कैला ओते बजट हमरा पास नहि छै, लेकिन हरेक घरमे मोटरसाइकिल चलि जाय, ई माटो ग्रावेल कम से कम घर घर हम गाँव गाँव वार्ड वार्डमे हम कऽ देबै, ई प्रतिबद्धता करै छी। आ शिक्षा, स्वास्थ्य आ कृषिमे एकदम रोज देबै, आ महिला स्वरोजगारमे, कैला महिलाके सब जब तक रोजगार नहि भेटतै हमरा सबके चेतना नहि एतै। कैला बैसल जे खाली दिमाग रहै छै तऽ ओहिसँ की होइ छै, खर्चे बढ़ै छै। अहाँ काम करबै तऽ दूगो ढौओ हेतै अहाँके, ओहिसँ की होतै कि देश प्रगतिमे जेतै। ताहिके लेल ओहिपर हम बेसी जोर देबै, इएह कहऽ चाहै छी। आ अन्तिममे हम इएह कहऽ चाहै छी कि अहाँसभ हमरा जितेलहुँ, ताहिके लेल बहुत पहिले बहुत बहुत धन्यवाद अइ। दर्शक लोकनि, एहिके संग संगे आज कार्यक्रम द शौर्य मिथिला द्वारा संचालित जे कार्यक्रम अछि, चुनावी एजेंडा सबके लऽ कऽ चुनावके समयमे जे हमसब कार्यक्रम संचालन केलहुँ हँ, एहि कार्यक्रमसँ हम नेहा झा विदा हैब। अहिना द शौर्य मिथिला देखैत रहब। नमस्कार। दर्शक।